काकी कतऽ छियै? हैया देखियौ माँ देलक हन अरिकञ्चन। बाड़ीमे भेल छलै तऽ कहलकै काकीके दऽ आबहुन। अहाँके नीक लगैया ने? हँ माँके बुझल छलै। इएह छै अरिकञ्चन। एहिठाम राखि दै छी काकी। हैया रखने छी। अरिकञ्चन अनलहुँ हन। माँ पठेले छलै हन बाड़ीमे सँ तोड़ि कऽ। एकदम ताजे छै। हँ गे दाइ, अरिकञ्चन अनले हन। कहने रहियौ मायके, बाड़ीमे जे हरियर खसखस देखने रहियौ से हमरा बुढ़ाके बड्ड पसन्द छनि अरिकञ्चन। तऽ मायके कहने रहियौ जे हमरा पठा देब, हमरा बुढ़ाके बड़ पसन्द छनि अरिकञ्चन। आ हे कहलियौ की जे मायके चारपर देखलियौ हन 5 गो 6 गो सजमनि। कहियनि ओहिमे सँ एगो सजमनि हमरा दिवालीके दिन दै लए तरुआ लए। हमरा बुढ़ाके सजमनिके तरुआ बड़ पसन्द छनि। हँ हँ भगवानोके अहाँ दऽ अयबै। 5 गो छौ तऽ भगवानके कहियनि एगो दऽ देथिन पहिलुका आ एगो हमरो देता तरुआ लए। हमरा बुढ़ाके सजमनि बड़ पसन्द छनि। आ अथी दिना दिवाली दिना दऽ जइहेँ। अपना मिथिलामे दिवाली दिन तरुआ तरल जाइ छै। हँ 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 सजमनि दऽ जइहेँ, कनि मायके कहियनि। आ बैस ने, चाय बना दियौ? पियेके अयला हन? अच्छा, बड़ सुन्दर दऽ गेला अरिकञ्चन। आ बना देबनि बुढ़ा लए। कहने रहियौ मायके, भने दऽ गेला। बड़ मोन खुश भेल तोहर हरियर खसखस अरिकञ्चन देख कऽ। सजमनि दैये जइहेँ।